एते टाइम लगा देलकै। ओकरा कहने छलियै कि 9 बजे आब, 9:30 हो गेलै, अभी तक भी नहीं आई है। ये चलि एलियै? केना छी तऽ? केना रहबै अहाँ बगैर, हम केना रहै छी से अहाँके नहि था। से तऽ था है हमरा, अहाँ हमर बात मानी तब ने। यौ, अखनी हम अहाँके बात नहि मानब, पहिला हमर मम्मी पापा के मनबा दिअ। आ ओना अहाँ अपने कहैत रहै छी कि अहाँ बिना हमरा नीक नहि लगै है। ई तऽ सहीमे नीक नहि लगी है। अहाँ बगैर हम केना रहै छी ने से हमही जानै छी। हमर तऽ मोन होइत रहैए अहाँके एक नजर हम कभी देखू। एक नजर अहाँ कथी, हम अहाँ सब दिन देखब। हम कथी कहै छी, चलू अहाँ हमरा जरे। मिस्त्रियोके कहलियै यऽ से कलमे पानि नहि अबै है, चलू ठीक कऽ देब। तऽ मिस्त्री कहे हम कथी ठीक करब ओकरा, पानि नहि है धरतीमे तऽ कतऽसँ आय। हम सोचै छी मम्मी पापा मानि जेती ने तऽ आसान भऽ जेतै, अहाँ ओते अभी नहि उकताउ। के दैया ई छोड़ीके हम ओना कऽ समझा देने छलियै कि छोड़ासँ नहि भेटिय कहि कऽ, आ फेरो ई भेटे है। रुक तू। केना नहि उकताउ? अहाँ बुझै छी कि अहीँके नहि नीक लगैए, हमरो नहि नीक लगैए। अहाँ बगैर तऽ हमरा एक एक पल तरसित रहै छै अहाँके देखै ला। वही से तऽ हमर मम्मी पापा हमरा ओते डाँटी, तैयो हम अहाँसँ भेटै ला चलि आयल। नमस्ते आंटी। अपन थुथुर वाला चाल तू नहीं छोड़बी? आय कहो छलियो जे ओना करके नहीं भेटे के लागी, तब कै लेली भेटे ला? आंटी मेला मारै छै हमरा जान के अहाँ। आ एके थप्पड़ लागत नै तऽ नहीं चीज जेबै 4 बाजी। अहाँ के कोनो काम नहीं हवा, घर में हटी डटे वाला कोई नहीं हवा। आय बेकहल सब नहीं तन जब ओइ दिना ओना करके समझा देलिए से हमर बेटी से नहीं भेटब तऽ फेरो भेटे ले चलबे बारंबार। अहाँके बेटी हमरा पसंद है तऽ हमही आउ भेटै ला। कोनो जरूरत नहीं है पसंद करे के लागी, दुसाई खाए के मन या दुसाई धुइस देत अगर बाप के कहि देब तऽ चुपचाप निकल जाओ आब से। धुइस दो आ कथू करो, लेकिन हम एहि बेटी से विवाह करब। अहाँ सब कतनो प्रयास कर लिया, हमर बेटी से बियाह तऽ जन्म में नहीं होत, अगला जन्म में भयो सकै। अगला जन्म के बात छोड़ू ना, बियाह करब तऽ हम एहि जन्म में करब। आ कहि देली बेसी हमरा से मुँह छोटी नहीं कर, चुपचाप एतऽ से निकल जाओ। कथी करबी? आँय कथी करबी तू? चल घर, घर चल चुपचाप। केना मारिते लऽ जाही, एना में तऽ एकर मम्मी पापा कहियो नहीं मानते, आ झूठे की आस लगेने है। साफे नहीं। हाँ आँय एते दिन कहि देने जो छास नहीं भेल, कोन प्रधानमंत्री के बेटा है? नीक लागि गेल हो, नीक लागि गेल हो। आँय अपन नहीं अपन नहीं करै छी कैला, अपन नहीं करै छी कैला, कैला अपन नहीं करै छी? ओए केना मारे? ओए तो 17 दिन बाप! से केना मारे छियै? एकरा तऽ हम खून कऽ देबै। जब कहि देने जो छोरा से नहीं भेटै के लागी तऽ कैले भेटल जाय बारम्बार? आँय फेरो चलि गेल छला? हाँ, ओते बतिया देखलियै या। फेरो चलि गेल छली बेटी? हाय कथी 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 दुलार कर छोकरा, कथी दुलार कर? मारि के दुलार मारला कर। सब समझता है अखनी ओकरा सबके ये जे हुआ ने ओहिने जे एकदम बियाह करा दियौ ना। बियाह नहि करेबै, एकरा बुझऽ पड़तै। देखी बेटी, हम तोरा कते समझाबै छियौ कि अखनी एज नहि भेलौ हँ तोरा सबके, अखनी ओहने कोनो लड़काके देखबही तऽ मन मतलब कि ओकरा लागी कछमछेतौ, तऽ उ सब एकटा मात्रे भरम मात्रे है। हाँ, बुझलिही? प्यार से चार रंग के बात बाजि दै तऽ बड़ निमन लगैत रहे, बड़ नहि निमन लगैत मारियौ ना। हम सब ओते प्यार से समझाबै छी तऽ हमरा आरके बात नहि बुझै। समझते मतलब समझते बात गलत सोचै है, गलत सोचै है। देखिए अखनी पढ़ल लिखल पर ध्यान दही, बुझली? उ सब बात के चीज है के बियाह शादी लोग करे है के एज पर जाकर करे है के। नहीं, नहीं। अखनी कते बरस भेलो? 15-16 बरस भेलो से ने, 20 बरिस 21 बरिस में जाकर लोग बियाह शादी करे। तो या कहबे हो पापा कि हमरा ई लड़का पसंद है तो तोरा हम ओकरे से बियाह करा देब, और कोनो बात नहीं नहीं। लेकिन अखनी बुढ़िया दाइ भऽ गेल, अखनी बुढ़िया दाइ भऽ गेल, अखनी बियाह कर के जेतै जेबे। आबू बात बुझला कि ने कथी कहै छियौ हमसे? हाँ बुझि गेलियै, आब नहि जेबै। सचो नहीं जेबिए? हाँ, नहि जेबै। हाँ कहै छी ने, धीरे धीरे हमर बात हमर बेटी बुझतै। आ बुझलियै? देख लेलियै ने एहि दिन के बाद तऽ सीधे घर में ढोकि देबै, बियाह कर के पठा देबै हम। आब तऽ नहीं जेतै, अखनी एज है बियाह करे वाला, जा ने जा बात बजैत हाँ, तऽ रहैया। उहे खातिर उताहुल है ने। अखनी एज है बियाह करे वाला। उहे खातिर उताहुल है, पागल घसकल नहीं तऽ घर के काम काज सीखब, पढ़ल पढ़ब लिखब तऽ भऽ कोनो गेलै, माने प्यार से ओकरा सिखाओ पर ना, काम में इंगेज राखू ना। प्यारे से ना समझले पूछो मारो के लिए आय, आ तब जेना करे अबर नहीं। आब नहीं करती नहीं बेटी, आब नहीं करबा ने? नहि करबै। हमरा बेटी पर हमरा विश्वास है, बुझलियै? ठीक है, वही विश्वास पर हमर बेटी, हमर बेटी हमर विश्वास कहियो नहीं तोड़ती। तोड़बा ये? नहि। छोड़ू बात, ओ कल में कल के मिस्त्री ने कुछो करऽ पड़ता, अपने से को जीबिया जा लगा दियो। जा बेटी, पानि पढ़ जा। कहे? कहलक कल में जिबिया लगा देले, मिस्त्री नहीं हेतै, कहलकै धरतीये में पानि नहीं हेतै, कतऽ से हम पानि लाबि देबै, एगो जिबिया चेंज कर देबै। अच्छा जाइ छी हम, लबै छी जिबिया। होतै लग जाओ। A few moments later. मर्दवा कए दिन से कहैत रहै तरुआ खाइ, भऽ गेलै बना देलियै। हमरा तऽ तरुआ निमन नहि लगै, पाखी एकर बाप खा लेतै, कुछो खा लेबै, चटनी खा लेबै। गाय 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 कतऽ निकललियै फेर? आँय, हमर साथी से जाइ छी भेंट करब। कोन साथी से भेंट करल जाइ छी? उनी मनीषा से बोले के कहिया भेंट करब तऽ जाइ छी। ए उ बोले न छौ, चल हम जाइ छी। अहाँके माय तू कैला जेबी? हमरा बोलेल के तऽ हम जेबी नहि। हाँ तऽ तोरे बोलेल को तऽ कथी भऽ गेलै, चल हमहूँ जाइ छी, हमहूँ ओकर मतारि से भेंट कऽ लेब। अहाँके माय तू जे हमरा जोरे जेबी तऽ उ कथी सोचतै, पाखी नहि निमन आदमी, तब ओकर मम्मी ओकरा जोड़ैलियै। छोड़ दे, हम नहि जेबै, तू जेबी तऽ तऽ उ नहि नीके जेबै। बात सोचतौ की कोनो निमन आदमी छ तू, से उ नीक सोचतौ तोरा लागी। चल चुपचाप हमहूँ जाइ छियै। हाँ तऽ हम नहि जेबू, तू जेबी तऽ। नहि जेबही? ना। हम बुझै छियै ने, जते छाटल छुटल आदमी सब है ने, खराब जते अछि तकरे संग संगत हो तोरा। निमन आदमी संग तऽ एकोटा संगत नहि हो जे निमन बुद्धि सिखबै। हमरा सिखबै छै, ओकरा से भेंट कर जाइ छै तू। चतुर बने हब तू, कथी बुझै छियै? मतारि के चरा लेबै? आँय, तोरा से अपने हम बेसी बुझै छी। हाँ तऽ तोरा तऽ हमरा पर ओनाहिते भी डाउट मारिते रही खाली से उ छड़ा से मिलऽ जाइ, हम छड़ा से केला मिलऽ जाबी? आब पापा हमरा समझेलकै नहि तऽ हम समझ गेलियै, हम नहि जेबै कतौ, छोड़ दे, जेबे नहि करबै। हाँ बना नहीं जो ने समझदार बन के ना घर में रह, जहिया विश्वास जीत लेबै ना घर परिवार के तहिया जाय देबो। कभी हमर बेटिया हमर नहीं नहीं करे नहीं छोड़ा मर्दवा से को भेटे है। अब जा हम छोड़ी अपना निमन है, ओ छोड़ी तो तहिने है। बहुत देख लेलियै, बहुत देख लेलियै, कहाँ आयल है? ओकर घरो जाउ तऽ केना जाउ? ओकर मतारि तऽ हमरा देखऽ नहि चाही। अच्छा नहि कोनो बात, कोनो विधि आइ गुजारि लै छी, ओना तऽ काल्हि खुमा अयबे करतै। ए देखियो कल भरि मुंह के पानी दे। अरे भरि मुंह के ना हाँ, तऽ भरि। मोटरो दे दे पानी। वासट छलै खिया गेल, जिबिया तऽ खराब छीटे छलै। हाँ। आ वासटो छलै खिया गेल तऽ पानि नहि खींचै छलै, बुझलियै? ए। आब देखियो भरि राति जलबै काल्हि लगा देलियै आ भरि राति जे फुललैया देखिया। हाँ ये भरि मुंह के पानी दे हिया। दे ने। आब निमन भेलै, नहि तऽ नहाइयो लए दिक्कत भऽ जाइ छलै, पानी नहि अबै छलै तऽ। लिअ ने, आब नहायब। अखनी नहि नहेबै, कनि देर मे नहेबै, काम काज पड़ले है। अच्छा हम मुँह कान धोइ छी। जा ई कतऽ जाइ है? के कतऽ जाइ है? गै कतऽ चलि गेलियै? मंदिर जाइ छी। ककरा पुछलियै तू मंदिर जाइ छी? आ गे सोमवारी छी कैले तऽ मंदिरो नहि जइयै, आ मंदिरो जे जइयै तऽ पूछे के जइयै। ए तऽ मंदिर जाइ तऽ पूछ के नहि जाइ है? हमर मन होतौ तोरा मंदिर जाय दियौ के तऽ जाय देबो, नहि जाय दियौ के मन तो नहि जाय देबो। कथी जाय देबी कि नहि? नहि जाय देबो, चुपचाप बैठ। हम नहाय छियै तऽ हमरा संग जिहे, आ नहि जेबै तऽ चुपचाप जो घर, नहि तऽ हमरा संग जिहे। माय गे जाय दे ने, नहि कुछो करबू, नहि पूजा कऽ लेबा चलि एबै, हमर साथियो सब जाय। हाँ तो जरूरी नहीं है उहे साथी संगत में तो तू ना ओए करे। कथी भेलै? बुझलियै जाय दे ने। नहि जाय। कथी बात है? कथी कतऽ जाइ छी गे पाकी? मंदिर नहि जाय दे, देखै छौ मम्मी। ए सोमवारी के नहि हमर बेटिया? हाँ। हाँ मंदिर सोमवारी जा है? केना है? तऽ कथी भेलै तऽ? नहि जेतै मंदिर, हमरा संग जेतै। अहाँ नहेनु सोननु नहि छी, उ ताले पूजो कऽ के चलि एतै। जरूरी नहीं, नहीं जेतै के लिए हम कह देलियै, नहीं जेतै तऽ नहीं जेतै। के सब जाएगा? हमर साथी सब जाय दू तीन गो आ हम जेबै। है जाय दियौ, देखियौ पूजा आजा करे लागी नहि रोकऽ पड़े है के, बुझलियै? विश्वास करबै तब ने ओ हमरा पर विश्वास करतै, अहूँ पर विश्वास तऽ हम करतै। विश्वास केना एते जल्दी कर लेबै? आइ विश्वास बनेतै तब ने विश्वास करबै। आब बनौतै ने, जाय देबै तब ने बनौतै, कि जाए नहि देबै तऽ केना अहाँ अपन विश्वास करतै? आ कहि देलियौ जाइ छ तऽ जो, लेकिन ये ना ओना कोनो बात सुन लियौ आ कतौ से था लागि गेलै, कोनो छोरा उरा से भेटलै तऽ सीधे रेत दे। हम कोनो छोरा उरा से नहि भेटबो नहि करब। हमर बेटी बुझलियै समझदार भऽ गेलै। समझौलियौ तऽ तोरा बात दिमाग में सेट भेलो कि नहि हाँ भेलो? पापा, आब हम नहि कुछो पूरे करबो। पूरी सेट हो। हाँ। देखी बहुते गोरा के की है, तोरे एज में भागि जाए है आ तब मतलब कि उ लड़का बेच बिकिन लेलक चाहे धोखा दऽ के छोड़ि देलक आ तब रोड पर बुआइत रहल, ताहि दुआरे मताइल के डर होइ है बेटी, बुझलही कि नहि? आहाँ पप्पा, तोरा बुझायो से हम भागि जेबै। हाँ तो वएह बात के लऽ के तोरा मताइल के शंका हो, डर होइ हो, तऽ ओहि दुआरे कहै छी बेटी अपन भविष्य के बारे में अपने सोच। जो पूजा कऽ के चलि अबिहे जो। आ जल्दिए आइह, बुझले कि नहि? ओते शंका नहि करऽ पड़ै। कैला नहि करू? छोटे से अहाँ दुलारू से ओकरा बहसा नहि दै छी। दुलारू के बात नहि, जते शंका करबै ने तऽ ओकरा लागत कि हमरा पर बेसी नजर गरौने है। ओहिसँ की होइ के जेलस बढ़े, घृणा बढ़े है एक दोसर प्रति, बुझलियै? विश्वास करऽ पड़े। ठीके होय, कहै छियै ने अहाँ तऽ करै छियै हम विश्वास। बैठू। जाउ ने, नहाउ गन, आब कलो ठीक चाय कऽ नहि देबै। पिअ? हँ तऽ लाउ चाय लाउ। कर दै छियै तब जेबै नहेबै। अयो अयतै कि नहि? नहि नहि, आइ तऽ जरूर अयतै। हमर दिल हमरा कहि रहल है कि आबि रहल है। चलि आयल छियै? हँ। ए मंदिर जेबै? चलू ने तऽ। ये मंदिर लागी नहि एलियै। तऽ कैला एलियै? अहाँ जरे हम भागे लागी एलियै। ए तऽ डलिया आर कैला लऽ के एलियै? भागे ला एलियै तऽ? यौ, ई डलिया तऽ बहाना है, सोमवारी के बहाना कऽ के एलियै। ए तऽ भोला बाबा अपना सबके बात बुझि गेली ने? हाँ, भोला बाबा हो, हमरा माफ कऽ दिहा। ई एकर साथ जे हमरा मिल गेलै ने, आब एकरे जोरे जाइ छियै हम। चलू। चलू, आ ये लेट नहीं करू, ओना कोई देख लेते। हाँ, चलू। जल्दी आइए, यहाँ से निकलू। अभी सब मंदिर गेली, बुझलिए? अभी निकल जाए ठीक रहते की। हमर पापा के बुझाइ छलै से हम अपन बेटीके समझा देली तऽ समझ गेलै, लेकिन हम समझऽ वाली छियै। हम अहाँके साथ कहियो नहि छोड़ऽ वाला छियै। छोड़ू, अभी मम्मी मम्मी पापा के बात नहीं करू, अपना सब एहि एरिया से जल्दी निकलू। हाँ, हमरा छल घर में बंद कऽ के रखले। हम कहै छलियै आइ मानतै, काल्हि मानतै, लेकिन ओ सब माने वाला नहि। चलू आब। आब मानि जेबो। तोरा कथी लगलौ कि हमर बाप हमरा बात पर विश्वास कऽ लेलक ने? तू कथी बाप के बेवकूफ समझै छी? हाँ, बेवकूफ समझबे करैया की। हाँ तऽ उ समझे है ने, लेकिन हम तऽ छियै नहि ने बेवकूफ। है तोहर कथी मति गति भेलो से तू भगै छी? आय, की सोचि कऽ भगै छी तू? आ कथी कहली या जे बोलू हम ओहन रहतियै तऽ हम भागि जैतियै? उहे कदम तू उठेले ने अखनी आय। हो पापा, हमरा कहलकै भोला बा कथी से तोरा लागी इहे निमन हो, एकरे जोरे भागि जो, तो हम भागि गेली। ए भोला बाबा तोरा कहलकौ? तऽ एकटा बात सुन, तू जे भगै छली ने तऽ वएह भोला बाबा हमरो कहलकिए कि बेटी भागि रहल हो से ओकर जान बचा जल्दी सन, नहि तऽ ओ बड़का फसान में फंसतो, से बात कहलकिए। नहीं नहीं, कथी बड़का फसाने फंसते? की बाजि रहल छी अहाँ? तू तऽ बजबे नहि कर हमरा लग। एकरा ओहिने छोड़ दै तू छियै नहि सब दिन। बाज। तब ओना बजै ही भगबे। देखियौ। है कथी देखते? चल तू ओने निकल। रे। ओकरा मारि के सोच करू ने तबे उ ठीक हेतै एकर ओकर अकल। भगबही आँय? कते एज भेलो? कते एज भेलो आँय? हमर कते एज 20 साल। ओकर कते एज है? ओकर कतबो रहो, हम ओकरा प्यार करै छी। प्यार करै छी तऽ कथी ओकरो एज बुझा पड़ले ने? ओकर 15 बरस भेलिए, तू 15 बरस के लड़की के लऽ कऽ भगबही? बोलबी पुलिस के? हाँ, बोलबिया? तऽ बोलबियौ ने। सर, तोरा एना नहि होतो सर। आँय, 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 आर भगेबी तो? आर भगेबी हमरा बेटी के? नहीं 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 अंकल, हम नहीं भगाए। एकर अथी देह में दम है नहीं है, हमरा ला चलि अबैया। आ कमाई खटाई तऽ कुछो नहीं निठल्ला। चल निकल। दिन हमर बेटी के भग चल निकल। भीख मांग के खिएते, भीख मांग के। काका, कथी तकै छी? कथी तकै छी? कथी तकै छी? ए, चल भगबे, चल चल भगबे। ए, तू सोमवारी के बहाना लगा के निकल रही है घर से हैं, आ तब कहै छी उल्टे कि भोला बाबा हमरा कहलक तोरा लागी इएह बढ़िया है, हैं? भोला बाबा के दोष दे। गे। भोला बाबा के। तोरा भोला बाबा नहीं कहलको, वो तोरा दिमाग में के जे वायरस हो ने, ई प्रेम, उ प्रेम वाला वायरस जे लागल हो, से तोरा कहलको ई काम करे के लागे, बुझली? नहीं, कथी कहै छी आप? एकरा कथी करबै? जब हम कहैत रहै छी तऽ कहै छी विश्वास करियै नहि विश्वास केना करियै। के विश्वास करतो तोरा पर गार्जियन? आँय, विश्वास के परिणाम तऽ ई है। आइ जे हमरा सब शंका नहीं करि दिए तऽ तू तऽ कतऽ रहिती अखनी? बुद्धि नहीं साफे, बुद्धि नहीं साफे आँय! एहन एहन बेटी के तऽ चीर के सुखा देते ते में निमन रहते। चलू, एकरा बिहे शादी कर दै छी, चलू चलू। बियाह केना कऽ देबै? एज नहि पुगल है हम के। नहि पुगल है ने, तबो कऽ देबै, जबरदस्ती कऽ देबै, नुका चोरा कऽ देबै, लेकिन एकरा घर में नहि राखबै, एकरा बुझलियै कि नहि? बियाह शादी के बात तऽ होबे करते, लेकिन एकरा बढ़िया नजर बना के राखू एकरा। हाँ, चलू। बढ़िया से।